से भी एकटा इनरदेव मंडल छै। इनरदेव जी, एहि कोरोना वायरस के बारे में ई सफा सुगर जे ई इटहरी गांव विकास के आदमी सब जे कह रहल छै, एकर बारे में अपने की कहऽ चाहै छी? ई तऽ बढ़िआँ बात छियै। जब साफ सफाइ केने कमसँ कम आदमीके एकटा छै से अथी होइ छै जे कीटाणुके संक्रमणसँ बचैके लेल कमसँ कम साफ सफाइ करबाक चाही। एहिसँ बेसी की कहब। ठीक छै इनर जी, एकटा चीज कहू, अपना आरके तऽ अपनो के एक उम्र के छियै, 53-54 बरस भए गेलै, एहिमे जे युवक सबके देखै छियै तऽ युवक सब खुशी छै कि दुखी छै? नहि नहि, युवक सब तऽ देखी बहुत एकदम हल्लापूर्णसँ एकदम काम कए रहल छै। बहुत हमरो बहुत खुशी लागैए। अपन गामके साफ करना अपन चाही। गामके साफ सुथरा करैए, ककरो छै से कोनो किसिमके अथी स्वच्छ नहि। इटहरी, स्वस्थ इटहरी। कोरोना भगाओ, अपना इटहरी के बचाओ। हाँ, करुणा भगाओ, समाज बचाओ। जी दर्शक वृंद, आइ अहाँ सब देख रहल छियै ई गाम हमर इटहरी विष्णुपुर वडा नंबर 7 जे गाउँपालिका अछि, ओहिमे युवा सब और हमर जते भी गाम ठाम के सब अछि ओकर उपस्थिति देख रहल छियै। सरसफाइ अभियान छै, कोरोना विरुद्ध लड़ि रहल छै और अहाँ सब सब साथ दऽ कऽ एकरा सफल करबै से हमर आशा छै और हमसब एकरा सफल करबे करबै और अहिना लड़ैत रहबै और कोरोनाके हमरा सबसँ अहिना दूर राखैत रहबै। नव युवा छी संतोष मंडल जी, देखियो ई स्प्रेयर छी, हमरा टीम के स्प्रेयर छी, ई कोरोना विरुद्ध लड़ि रहल छै। सर देख रहल छियै ने अहाँ सब, स्प्रे कर रहल छै, डिटर्जेंट छै, एहिमे 60% इथेनॉल और 1% सोडियम हाइड्रोक्लोराइड से ई बनायल गेल छै और ओहिसँ स्प्रेड भए रहल छै। हमर गाम साम सफा भए रहल छै, कोरोना से दूर भए रहल छै हमर गाम। हम सब ई हरबा पड़तै, बुझलियै ना? हाँ, मिल के हरबा पड़तै, लड़ऽ पड़तै, तबे भागतै। श्रोतागण देख रहलियै ई हमरा सबके टीम के स्वीपर अछि, ई झाड़ू मारे वाला छी, कोरोना विरुद्ध लड़े वाला आदमी छी। हाँ, तऽ ई अगर हिनकर नाम छी रोहित मंडल, हमरे गाम ठाम के छी। सर अपने ई करि कऽ की करबै सर, ई कथी लए करि रहल छी? हाँ सुनियौ सुनियौ, कलाबाजी देखियौ। परेशान रहै छी। ई बात सड़क जे सफा करबी ने तऽ कोरोना वायरस नहि एतौ आ जल्दी जल्दी छै ने कोरोना वायरस साइडेमे मरि जेतै। ई लीडर भेल, हिनकर नाम ओम प्रकाश मंडल। केहन लागि रहल ये कोरोना विरुद्ध एकदम सफा जे कर रहल छै ने से आब कोरोना वायरस अपना आगे नहीं हेतै तेहन करके सफा कर रहल जी। हाँ, कोरोना वायरस के दूर राखै लए खोजि रहल छी अपने सब। की खुशी भेट रहल छै करैत? एकदम एतेक मास में छै ने से एक जेना लगै छै कि पूरा गाम सफा भए जेतै जेना लग रहल छै। हाँ, तो एकरा ई चीज के ई चीज के बरकरार रखना चाही कि नहीं? एकदम एकदम एकदम। अहाँ दर्शक वृंद के की करे की कहै चाहबै, अहिना कदम उठेतै कि हाँ नहि उठेतै? हाँ, हम तऽ कहै छी अपना गाम में भेलै ने अहिना देखते से दोसरो गाम में करते कोरोना वायरस एबे ने करते अपना आरके। सब कोई लड़ू, मिल कर लड़ू, सएह लीडर का कहना अछि। हाँ हाँ, लड़ऽ पड़तै, कोरोना विरुद्ध लड़ऽ पड़तै। हिनका देख रहल छी अपने सब, हिनकर नाम भेल नंगरू मंडल जी। हमरा कपिलेश्वर कपिलेश्वर मंडल जी, कपिलेश्वर मंडल जी ई हमरा सबके युवा अध्यक्ष भेल, युवा के अध्यक्ष भेल ई सब ई आ और लीड कर रहल छै हमरा सबके केना केना करबै। की अहाँके कते खुशी भऽ रहल यऽ कोरोना से लड़ि रहल छी? कोरोना से लड़े के लेल हम बहुत मजबूत छी, पूरा हम समझाम से युद्ध लड़ब। हाँ, जैसे हमारे समाज में चीज का नहीं हुआ, नहीं हुआ। हाँ, ऐसा हम बहुत अथी एलर्जी छी। हाँ, तऽ की एहि चीज का जे आइ भऽ रहल छै सर सफाई ओकरा अहाँ बरकरार अहिना राखै लए चाहै छियै ने? अहिना बरकरार राखै चाहै और रहा। और अपना इटहरी टोल सर समाज और जते भी सर समाज छै हुनका सबके की दै लए की कहै लए चाहै छियै अपने, की केना के लड़ऽ पड़लै कोरोना विरुद्ध? हमारे समाज धन्यवाद दै छी कि एहि सर सभा अभियान का सब दिन एहिना मजबूती राखऽ। हाँ, हमर सब खुशी छी और हमर समाज के जे दर्शक भी लोग छै सब खुशी रहतै और नीक रहतै। बहुत बहुत धन्यवाद जे अपने कोरोना विरुद्ध लड़ि रहल छी और हमरा युवा सबके अहाँ हौसला बढ़ा रहल छी, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। विदा होइल जा रहल छी अहाँ सब। ओहि के मुद्दा पर हमरा सबके सर सफाइ, कोनो ठिना कल सब पर साबुन, युवक सब सर सफाइ कए रहल छै। एहि गाँव के नाम छै इटहरी, हाँ, हाटी इटहरी कहै छै। हाँ, ताहिठिना से युवक सब की केलकै, राति खिना योजना बनेलकै, योजनाबद्ध एकटा कार्यक्रम राखलकै सर सफाइ के, ओ सर सफाइ राखै छियै और जे भेटै छै तकरा एकटा जनचेतनो दै छियै जे हमरा सबके कोनो पार्टी नहि, ई समाजके युवक बुद्धिजीवी भल भला आदमी लगैत हमरो ई कार्यक्रमके निर्माण करने छियै और ई कार्यक्रम केलाके बादमे साँझमे बैठ के समीक्षो करल जेतै कथी ई कार्यक्रम केहन भेलै, केना भेलै, लोक विचार दुटा राखतै, नीक भेलै कि बेजा भेलै। ई कार्यक्रम होइके चाही। सबसे लोकके सम्पत्ति शरीर होइ छै, शरीरके बचबऽ पड़तै, ताहि मातहतमे ई कार्यक्रम हमरा सबके करै छी। देखू दर्शक वृंद, हमरा सबके टीम लीडर चंदेश्वर मंडल जी हमरा सबके टीम जे लीड कर रहल छै, हमरा सबके युवा सबके जे रास्ता देखा रहल छै कोरोना विरुद्ध लड़ैके, ओहिके लेल हमरा युवा सबके बहुत हौसला बढ़ल छै और बहुत खुशी लागल छै जे एहन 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 सरसफाई अभियान, एहन एहन अभियान सब लाबि रहल छै और कोरोना विरुद्ध लड़ि रहल छै। और चंदेश्वर मंडल जी, अहाँ से हम एकटा चीज पूछब जे ई कार्यक्रम के सफल बनाबे में अहाँ सबके कोन कोन योजना अपनाबऽ पड़लै, कोन कोन निर्णय राखऽ पड़लै, कोन कोन निर्णय के अपनायल गेल गेल छै? हँ, ठीके छै। एहिके लिए पहिने सबके सब पहिने लोकके संगठित एकता, एहिके सब मूल चीज की छै, संगठित और एकता। जखनी 4 गोटा बैठलियै संगठित बना के, ओहिठाम कोनो एकटा निर्णय जे होइ छै, तऽ निर्णयके हमसब तुरन्त के लिए ओकरा व्यवहारमे लाबलियै। ओ चीज हमरा समाजमे देखलियै, युवा सबके की देखलियै, सलाह के लिए तऽ युवा सब 100% एहिमे सहमति देलकै। जी जी, होबाक चाही। तऽ एहन चीज जे छै एकटा मानलकै, ओकर हम एकटा कमांडिंग कए कऽ युवा सबके एकटा सही रास्ता पर लाबि कऽ हम और युवा के लिए और चीज सब थपबै कहि कऽ हम एकटा आशा रखने छियै। युवा सब हमरा संग देतै, एहिठामके युवक सबके हम सही रास्ता पर लए कऽ चलबै, हमर एकटा अधिकारी छी। तो दोसर प्रश्न चंदेश्वर मंडल जी अहाँके, ई साबुन राखे के प्रत्येक रोड के साइड में जे कल छै, साबुन राखे के उद्देश्य की छै अहाँके? एकेटा रोड के साइड में, रोड के सार्वजनिक छियै, सब गाम के लोग में रोड में सब गाम के लोग चले छै, बाहर बटोही दुनियादारी, ककरो प्यास लगलै ओहि कल पर गेलै, एकटा साबुन एकटा चेतना जगबै छै हुनका फिलहाल में। जी ई साबुन राखल की छै, एकर काम की छियै, ओटा सवाल अपने साबुन उत्पन्न करै छै हुनका फिलहाल में। तऽ ओहि मातहतमे कल पर पानि पीतै, साबुनसँ हाथ धोतै, एकटा सुरक्षा हम सुरक्षित छी महसूस करैत अपन रास्ता नापतै, से के हमर उद्देश्य छै। हाँ, तऽ चंदेश्वर मंडल जी, अहाँके अहाँके इटहरी टोल के युवा सब कतेक साथ देने अछि अखन? नहि, हम एहि चीजसँ की खुशी रहलहुँ, हमरा गाँवमे जे युवा यऽ ओकरा ट्रैक पर अगर लाबै लए हम चाहबै तऽ हमरा ट्रैक पर जेतै। एहि चीजसँ हमरा एकटा एहिसँ चेतना जागल और एहि युवकके ट्रैक पर कोनो भी देश के कोनो भी प्रांत के गाँव के अगर युवा सही रास्ता पर चलते तऽ ओ समाज हरदम दनदनाइत रहतै, खुशी रहतै, अगाड़ी बढ़ैत रहतै। कोरोना विरुद्ध जे युवा सब अहाँ सबके लड़ि रहल छै, ओ कोरोना विरुद्ध लड़े में अहाँ सब ई चीज के बरकरार कते राखबै? जी, एकटा चीज कहै छी, हम अहाँ 2.5 करोड़ समथिंग जनसंख्या छै, 3 करोड़ समथिंग, जै हिंदुस्तान में 1 अरब 25 करोड़ जनसंख्या छै, जनसंख्या छै। हिंदुस्तान में एकटा निकाललकै ताली बजाओ, थारी बजाओ, घंटी बजाओ, कोनो दवाइ नहि छियै, एकटा विश्वास के पात्र छियै। ओहिठिना के 75 जिला में भारत में की केलकै, थारी बजाओ, ताली बजाओ, घंटी बजाओ, एकटा विश्वास जे कमांड जे केलकै ओहिठिना के प्रधानमंत्री, ओहि चीजके जनता मानलकै। विश्वास मानैत हम अहाँ एहि चीजके पालन करू, हमर अहाँके समाज नीक रहतै कहि कऽ हम एते एहि चीजके अंत करै छी। बहुत बहुत धन्यवाद चंदेश्वर मंडल जी छलाह। ओ कोरोना विरुद्ध लड़ैत हमरा आरके टीम लीड करे, हमरा आरके लीड करि रहल छै और एहि चीजसँ हमहूँ बहुत खुशी छी। अहिना लड़ैत रहब कोरोना विरुद्ध और बचबैत रहब देशके और अपना आपके।